अखन मिरचैया वाला रास्ता छै और ई देख सकै छी अहाँ, पहाड़ एकदम सीधा चढ़ाई छै। हालांकि अहाँके पता चलैत हैत कि नहि वीडियोमे, लेकिन ई एकदम सीधा चढ़ाई छै। अगर इएह रिकमेंड करब अहाँ सबके, अगर बाइक नीक अइ, टन छै, तहने ई रोडमे आबऽके कोशिश करू अहाँ, नहि तऽ नहिए आबू, सएह ठीक रहत। आओर ओहोमे राति बिराति बहुत डेंजरस छै ई रास्ता। देखियौ, ई रास्ता एकदम कतऽसँ घुमान छै, कतऽसँ नहि छै। आओर न्यू आदमी छी तऽ राति बिराति तऽ नहिए अहाँ सब ट्रैवलिंग करि सकै छी रोड पे। आउ तऽ ग्रुपमे आउ। आओर आउ तऽ ग्रुपमे ही आउ, काफी ज्यादे डेंजरस रास्ता छै। खैर, हमरा सबके तऽ किछु गोटा छथि जे काफी मदद केलथि हेँ। आओर देखियौ आगाँ आब की होइ छै। एकदम सीधा चढ़ाइ छै। पड़ै छै भाइजी। हालाँकि आओर भी दोसर रास्ता छलै एकटा सिन्धुलीसँ जाइवला, लेकिन हमसब कहलियै कि 50-60 किलोमीटरके बचत छै, तऽ इएह रास्ता चूज कयल जाय। हालाँकि पता नहि छलै कि एतेक खराब रास्ता छै। आओर